पर आबि गेल छियै। एगो बच्चा आबि रहल छै। आह आह, तोरे इंतजार कर रहल छियौ। किया कि हमर सरदार कहलकै हँ कि अगर तू दुइयो तीन गो बच्चा दऽ देबी तऽ तू करोड़पति बनि जेबी, लाखपति बनि जेबी। ई बच्चा के पकड़ के किडनी निकाल के अलग बेच देबै, दिल गुर्दा अलग बेच देबै, आँखि अलग बेच देबै। बाप रे बाप, तऽ मालो माल भऽ जेबै, मालो माल भऽ जेबै। आह आह, स्कूल में छुट्टी भऽ गेल, हम खेलते खेलते एते टाइम पास कऽ देलियै। हम कखनी घर पहुँचबै? हमर सब संगे साथी सब चलि गेल आ हम अकेले पछुआ गेलियै। जाइ छियै, बाप रे बाप, बहुते लेट भऽ गेल। गे बौआ, गए मरा ना गए। गेदा गेदा, एहि जंगल में तऽ कोइ छितो नहि छै, एको गो लोक केमरो नजर अबै छै। आ ई मौगी कथी लए बैठल छलै अकेले आ हमरा हाक पड़ै छै? बौआ एम्हर आ ना, बिस्कुट दै छियौ। गेदा गेदा, ई मौगी जे हमरा हाक पड़ै छै तऽ हम अकेले छियै फाँको फाँकमे, इहो मौगी अकेले। ऐसे कर छै, हम जेबे नहि करब। एहि दुआरे एखन पूरा गाँवमे हल्ला छै, पूरा शोर छै चोर चोरके, किया तऽ बच्चाके उठा कऽ लऽ कऽ भागि जाइ छै। हम जेबे नहि करब। नहि तऽ हमर माय कहने छलै जे कोइ हाक कऽ कऽ कतहु नहि जाइ है, एहि दुआरे हम जेबे नहि करब। सुन ना कि गेदा, सुन ना, कहलियौ कि हम तोरा चिन्है छियौ, तू रोज एहि महा जाइ छी ना कोचिंग पढ़ के। हाँ, तऽ हम हमरा सब पता है, बुझलही? कहलियौ कि तोरा कुरकुरे अच्छा लगे? हाँ, तू चिन्है छी, लेकिन हम तोरा नहि ने चिन्है छियौ। सुन ना, कहलियौ कुरकुरे नीक लगे? हाँ, तऽ हम कुरकुरे नहि खाइ छियै घरे। बिस्कुट खाइ छी? हम कुछो नहि खेबो। बिस्कुट नहि खाइ छी? गे माय, गे माय, कहलियौ कि चल ना, तोरा होटल में लऽ चलै छियौ, एते मिठाई कीन देबो, रसमलाई खरीद देबो, बर्गर खरीद देबो, पिज्जा खरीद देबो, आ जे मन होतो तोरा से खिएबो। हमरा सब कुछ खिएने छै हमर माय बाबू, आ कहने छलै कि जे हमर दादा हमर बाप जे कोई कुछ देतो तऽ नहि ली है। अच्छा, हाँ ठीक छै, तऽ नहि लेबही? नहि। नहि तो छिनी राशि कही के कहै है कि हम तोरा साथे नहीं जेबो, नहीं जेबो। देखली ना, अब सुंघा के तोरा हम बेहोश कर देलियो ना। माय के माय, इससे पहले जो कोई आब है एकरा लऽ के हम चलि जाइ छी, अपना सरदार के पास फोन करबै आ फोन कऽ के ई बच्चा के ट्रांसफर कऽ देबै। बाके हो गेल। देखियौ, चाय बना ले, बाबू अखन तक नहीं एले हन। आँय, ओना के कहले छल कि बाबू जे सवेरे सकाल दाइ के स्कूल से छुट्टी होते तऽ लऽ के चलि अइहा। आँय, बहू जे हमर जे नैहरा चलि गेलै कन, ओकरा भाई के बेटी के बियाह रहै में चलि गेलै, भतीजी के बियाह में, आ से देखियौ अखन तक नहीं एले हन। कना अकेले हम परेशान रहै छी, चूल्ही चौका बर्तन बासन सब हमरा अकेले करे पड़ै है। आ मौगी के कनको चिंता फिक्र नहीं है, गेलै कहिया जे अखन तक सटले है। आँय, ई छौड़ी के अकेले नहेनाइ, कपड़ा पहनाइ, स्कूल पठेनाइ, खाना बनाइ, सारा टेंशन हमरे माथा पर रहै है। मंगला, ए मंगला। हाँ बाबू। अरे कहलियो कि आब। दाइ छोड़िए जा, लो, अकेले दाइ छोड़िए लो हाथ। कहाँ रे दाइ छोड़िए एकरा में? हम तकनी से तऽ घरे में छियै, चाय बनेलियै, हमके जल्दी पीला। जा। छोड़ देला दाइ के। यानी दाइ अंगना नहि एलो हाथ। तू बता पहिले, सब दिन तू जाइ छै स्कूल छोड़े ला, लऽ के आबै छै, तऽ दाइ कतऽ जेतै एकरा में? ए सरबा, हम तऽ गेल छलियै स्कूल लबै ला। हाँ। लेकिन ओतऽ पर कोई नहि छलै का। आइ न चुनमुनिया छलै, न मास्टर छलै, न कोनो धिया पुता छलै, स्कूल बंद छलै। स्कूल में छुट्टी भऽ गेल की? हाँ हाँ। बुझा तऽ छुट्टी भऽ गेल तऽ सब धिया पुता घर चलि, हमर बेटी कतऽ रहि गेलै? वएह तऽ हम कहि रहल छियै का, हम सोचै की जे घरे घिचै होतै का। तऽ घर में है कन कहाँ? बाप रे बा, दिन ब दिन न्यूज में, अखबार में, टीवी में बच्चा चोर के हल्ला चल रहल है, जहाँ तहाँ से बच्चा के चोरा ले, ओकरा केने निकाल के बेच दै है का। रे आखिर कतऽ गेलै हमर पोती? बाप रे बाप, कतऽ गेलै? आइ कतऽ गेल तऽ खोजी कहाँ ना? आइ बोझाक बोझाक, आइ ई तऽ सही में किडनी चोर वाला जे है हल्ला चलल है का, आ धरले बच्चा चोरी होय है। एना नहीं होता बाबू, चला खोजे ला, चला खोजे छे, पता कर छे। आ नहीं भरते तऽ पुलिस में कंप्लेन करेबै, पुलिस के फोन कर हाँ, चला चल। ओकरे करबै, चल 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 चल। चुनमुनिया दाइ। चुनमुनिया ठीक है, पता नहीं कतऽ चलि गेलै, नहीं चलि गेलै। ये चुनमुनिया पोती खा गे। धिया पुता सब तऽ खेले चलि गेलै। बाबू हमरा तऽ डर भऽ रहल है, बुझला, करेजा हमर धक धक कऽ रहल है। की बच्चा चोरी सब चोरा के लऽ जाइ बच्चा के, तऽ पेट फाड़ि के किडनी निकालि लै है। हाँ, अभी जगह जगह हल्ला है, कते जगह पकड़े लेने बच्चा चोरी, मौगी बच्चा चोर, मर्दाबा। बाप रे बाप। हमरा त जाय छाती धक धक करै है बाबा खली न रे चुनमुनिया था गे चुनमुनिया पोती खा गे गे चुनमुनिया का चुनमुनिया कतऽ चलि गेलै कतऽ था पता गे चुनमुनिया था गे गे चुनमुनिया कतौ नहि है कतौ नहि है कहाँ कहाँ खोजिए ए बाबा पूरा गाँव खोज के चल एलियै आ इधर गछिया वृक्षी में खोजलियै लेकिन कतऽ चुनमुनिया के जे खबर नहीं हमरा सुनलियै। टेंशन भऽ रहल है बाबू हमरा चिंता भऽ रहल है रे बौआ बौआ एहन करना चल पुलिस में खबर कऽ दै छी का चला चला थाने पर चला हाँ चला थाने पर चला चल चल चला कंप्लेन चल पुलिस में खबर कऽ हाँ सरदार कहलो कि बच्चा हम एगो पकड़ लेलिए है अरे बेहोश कर ले छियै हाँ अरे सुंघा देले छियै बच्चा के अखन होश में नहीं एते कहलिए कि सरदार एगो बच्चा पर कितने पैसा मिलते 1 लाख अरे सरदार अहाँ के तो मालूम है ना बच्चा पकड़े में कितने बड़का रिस्क होई छै आय अगर हम कतौ धरा गेलिए पकड़ा गेलिए तो हमरा पब्लिक मिल के थूर थार के बराबर कर देते नहीं सरदार 1 लाख नहीं कहते कहले 2 लाख अरे 2 लाख में भी नहीं हम मानब हाँ हम डिमांड करे छी 10 लाख रुपया अगर अहाँ के मंजूरी है तो ठीक है नहीं तो हम दूसरा हाथे बेच लेबै अच्छा ठीक छै कतऽ मिले के छै अच्छा पुला पर अच्छा ठीक छै कहलो कि किरनी निकाल के लऽ के आओ कि जिंदे अच्छा जिंदे अच्छा अच्छा कोनो बात नहीं सर कोनो बात नहीं सरदार हम बच्चा के सही सलामत अहाँ के अड्डा पर पहुंचा दे अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै ठीक छै हाँ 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 राखू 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 आब एकरा हम अड्डा पर लऽ जाइ छियै आ सरदार के दऽ देबै तकर बाद हमरा 5 लाख रुपया 5 लाख नहीं तुमको 10 लाख हम दिलवाएंगे 10 लाख। बच्चा को किडनैप करती है बच्चा को किडनैप करती है हरामखोर तू लोग सब क्या समझती है कि गांव मोहल्ले से बच्चा उठाकर किडनी बेच देंगे गुर्दा बेच देंगे। हाँ आज तुम लोगों के कारण स्कूल से पढ़ाना बंद कर दिया माँ बाप भेजना बंद कर दिया हराम को भेजना बंद कर दिया भेजना बंद कर दिया। हाँ हाँ अरे हरामखोर बच्चा को बेहोश कर रखी है। हाँ, रुक जा रुक जा कहाँ भागी कहाँ भागी अगर भागने की कोशिश करी ना तो सीधा गोली मार दूंगा मैं भेजा कर धज्जी धज्जी उड़ा दूंगा। नहीं भागेगी नहीं भागेगी नहीं। गेदा गेदा अब हम की करिए हम सरदार के तो कहलिए बच्चा लोग के आबै छै लेकिन अब तो हमर जान खतरा में है अब हम की करू नहीं करू हमरा की समझ के आवे। चल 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 वापस चल सीधा सीधा भागने की कोशिश करी तो गोली मार दूंगा। और हाथ ऊपर कर चलते रहे बढ़ते रहे आगे आगे बढ़ते रहे चल। सौसे खोजलियै बाबू कतौ नहि भेटल गे चुनमुनिया पोती गे गे चुनमुनिया बेटी गे चुनमुनिया बेटी गे कहाँ छोड़ के चल गेलै दादा के गे बाबू लेकिन कहना नहीं पुलिस में कंप्लेन कर दिले पुलिस कल कि तुम मेरे पर भरोसा रखो हम 24 घंटा के अंदर में हम तुम्हारे बच्चा को खोज के ला देंगे। अब पुलिस खोज के लेता तब ना तब ना तोरा सबूर होता संतोष होता रे बाबू कहने चले कर हम कहना की हेते नहीं हेते से नहीं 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 गो के पोती आंगना में ढून मोना ढून मोन आके हंसी कर चलै छेलै रे। सुनिए ये रही आपका बच्चा चुनमुनिया चुनमुनिया पोती चुनमुनिया पोती चुनमुनिया पकड़ पकड़ चुनमुनिया पोती कता भेट कता भेट हमर बेटी कता ये जो हराम खोर है ना बच्चा किडनैप किडनी निकाल रही थी ये नहीं हाँ हरा सकरी हरा सकरी हरा सकरी तू हमरा बच्चा के तू कता से उठेला छोड़ बच्चा के कता से उठेला बच्चा चोरनी है ई बच्चा चोरनी हमरा पोती के बुढ़ा कुटा सुंघा देलक कुटा सुंघा देलक तंदर बेहोश भेल है। बाप रे बाप स्कूल से तू बच्चा सबके तू पार करै छी हां आ बच्चा के चोरा के तू की करै छी बच्चा सबके चोरा के विदेश बाहर भेजे छियै और एगो बच्चा पर 10 लाख 20 लाख रुपया दे हमरा सबके सरदार। बाप रे बाप सर एकरा छोड़ब ने एकरा पीछे बहुत गिरोह होते बुझलियै एकर गेंग चलत होते, एगो पकड़ा गेले का साथे साथे सब पकड़ा जाए। हाँ। एकरा ल जा पकड़। बच्चा को पहले डॉक्टर के पास ले जाइए, ले जाइए आप, हम इसको ले जाके खाएंगे। बाबू ल मेरे पास ले चल, मेरे पास ले चला कर। ठीक है बउआ, ले चल डॉक्टर ठीक के है। पास। डंडा हटा, डंडा हटा, बाप रे, चल, डंडा हो दाइबा, जल्दी चल डॉक्टर के पास ल चल। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी का, की देख रहल छी का? अखनी जे है अपना सबके जे है इलाका में धरले बच्चा चोरी भऽ रहल है, स्कूल से बच्चा गायब होइ है, गाँव से बच्चा गायब होइ है, गाछी बिरछी से बच्चा गायब होइ है। ताहि दुआरे कहै छी अपना अपना बाल बच्चा पर ध्यान राखू। स्कूल जाइ है तऽ स्कूल के पहुँचाबे के अलावा जिम्मेदारी रखियौ, ताकि अहाँके बच्चा जे कोइ उठाबे नहि, बुझलियै कि नहि? तऽ ई बच्चा चोरनीके गिरोह जे है जगह जगह खिलल छै का। ताहि दुआरे कहै छी जे हादसा हमरा संगे भेल घरमे ओहन हादसा अहाँ संगे नहि हुए, ताहि दुआरे अपना अपना बच्चा पर सचेत रहब, बुझलियै? सचेत रहब।